नहि समझै छै केकर बेटी मौसी गाँव में रहै छै एते दिना आँय सबटा घर के काम काज जे छोड़ि कऽ आ से हमरा जे हमर बहिन एक सौ बेर फोन केलकै गे ललमुनिया तू बेटी नहि समझै छौ बेटी लऽ जेबही तऽ हमरा साउस सब बात कहैया तू घरो झूठ वाला कहै बात छी, कहैया मौसी एना नहि कहै छै मौसी कहै छै दाइ गे तू हमेशा हमरा लग रह हमरा बेटी नहि तोरा मुँह पर की कहतौ की कहतौ भगा देतौ आँय? आँय ओकरा बेटा पुतहु छै सब हरदम कहैत रहै छै अपन ननैद रहै तऽ चलते रहै ई मौसी के बेटी छियै ताहि दुआरे तू चल बहुत किछु हेतौ तऽ 2 दिन 4 दिन ला नानी गाँव चलि जइहे तऽ तू लेकिन कथी मौसी लए लग एली एहिठिना तू नहि थी ना तब हम अपन आराम से एहिठिना रहत तोड़ बाबा मुँह में के तू लाठी एली धऽ दे। जहिया से तहिया से हमरा अथी करैत रहै छी चुपचाप चल गे माय। एक बेर आब सुन आबे के नाम नहीं लिये जे खबी पीबी से खिएबो पीबो जे कपड़ा कहै छी ना, तू तू कहै छी जे हमे सूट नहीं पहनब हमरा जे छै से ई जींस चाही तऽ जींस लऽ के दै छौ तोरा एतेगो बेटी देखी सूट फ्राक पहनै ना, छै सब कुछ मौसी साड़ी दै छै पहनै तू छै कुछो नहि दै छी हम कुछो नहि देलियै हम कुछो नहि देलियै आँय? कहै छै नाव जे छै से आइ तक मौसी काम हो जाए के मारना तऽ तू हमरा मारैत रहै छी काम हो जाए के नाव जे छै से दाइ के तोड़ देबै। चल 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 जल्दी गे बाप माय। रे बाप एहन कलंखनी एहन कुलक्षणी सुनी बेटी ना, केकरो नहि हेतै सुनी ना हम चल जेबै नानी गाम मौसी लग से जो ना तू चल जो ना अच्छा कहै छै कि हमरा तू सिखबऽ लगले हम चराबी दुनिया के हमरा चराबे ई घर के बिल्ली बाप रे मुँह तोड़ देबो घर के आब चल रोटी बनेनाइ खाना बनेनाइ केना भात हमरा रोटी सब बनै छै नहि सब तो चीज। कुछो बनबै लए तोरा जे बियाह हेतौ तऽ पुछतौ ने जे की बनबै छियै कनिया नहि बनबै छै हम नहि नहि बनबै बियाह तऽ करबो बुझली नहि बियाह करबै नहि बियाह नहि करिहे तू अखन जहिया हेतै ग तहिया करी लेकिन अखन जे बेटी के छियै जे घर के काम काज से करबही ने हम नहि करबै हम कहियो हम सब दिन एहि अंगना ओहि अंगना आब जे छै से नन्हा सब बच्चा नहि रहली दूध पिया नहि ने छी तू एना सुनी ना ओ सब ओहिना कहै छै टोला पड़ोस के लोग सब कोइ कुछो नहि कहै छै हमरा बहुते मानै छै बुझली तू चलि जो ओतऽसँ बुझली हमरा एतऽ रहै लए दे कहै छै कि आँय जे अथी अखन जे खीर पूरी हर चीज बाप रे बाप रे बचिया गई, हम बचिया। नहि जेबौ बुढ़िया एना तू छिछुआ के रहै छियै तू हम नहि जेबौ जल्दी आ नहि तऽ फोड़ि देबौ। हम नहि जेबौ तऽ नहि जेबौ हम तू मौसी मौसी लग लगन कथी हाँ, रहबी आँय? मौसी कोन लग जे छै मलपुआ भेटै छै हम मालपुआ छै ना कोन नूने रसगुल्ला भात भेटै छौ मिले तोरा? छै नूने भात खा के रहबै लेकिन तोरा ले नहि जेबौ तोरा तो का कसैया मैं नहि देखलियै तू एकर बुझै छी मान मर्यादा बुझै छी जे केना कथी चलै मान छै मर्यादा तू आबि कऽ तऽ घिनबै छी एना जे हमरा खेंगाना घुरै छी गाछी गाछी रोडे रोडे लोग देखतै तऽ की कहतै आइ हम ततारि देबो ततारि देबो सपना सपना तू हमर बात मान हमर मौसी गाम में इज्जत बनल छै तू आबि कऽ कचरा करै छी तोरा जकाँ माय नटिनिया खंदान के नहि देखलियौ तू हमर माय नहि छी हमर बाबू आइ हम तोड़ के रखि दै छी कन्ना भागिए अगर झटहा लागि गेलौ चोट लागि गेलौ मारबो तऽ हम झटहा के बाबा देखी त तोड़ देबै टांग आइ कुलक्षणी कुलक्षणी रुक जाओ यार आ जते तू हमरा आई आइ हमर नहि पकड़े लए देबै ना छिचुआ के तू चलि जेबी दादी गाम चलि जेबी बेटी भऽ के जन्म हाँ, ले बेटी बेटी भऽ के हम आइ बेटी। कुलक्षणी कथी जान चल के तोरा सोयरी घर में नून चटा के मार देती अच्छा हमरा नून चटा के मार देखी त हौ दैबा हौ दैबा हौ आई जोर जोर जंगल कते हमरा दौड़बैया यार जंगल जंगल आइ हमरा तोड़ कर पूरा घर घर आइ चल जाय आइ तू कतऽ चलै छी अरे कतऽ देखी ना तू हम की करै छी देखी ना तोरा ई पकड़े परिक्रमा लए देबो। करै छै। आ नहि तू हमरा अथी कर दी एन्ने से घेरै छी तू जैभी कर हाँ, या ना या ना तू छिछबे कहिना चल दिया दादी गम हम आबै मौसी करना तऽ एकदम सार भैंसा नहाय दागि देबो सब कहै छियौ हमरा तऽ रहल दे मौसिए गाम में रहबै तू चल जो तू रहि जेबही। बिना फालतू के हमरा नहि जेबही अथी हमरा खून जे छै से तरवा के लहर मगज पर चढ़ल जाइ छौ देखै छियौ नहि हम जे छै मर्द मर्द हड्डी पर कबड्डी खेललियो तो पकड़े लए नहि देबो हड्डी पर कबड्डी अपने तोहर टांग हाथ फेंक देतौ तऽ भाग जेतौ ए नहि तोरा मार नहि हम सुनै झछिया के पलहा के केनाहु के पकड़ै छी तब एकरा पता चलतै तोहर राजनीति हम सब जानै छियौ तूहे हमर नहि माय कुछो छी। कहबो चल हम तोरा तोहर मौसिया बेटी गाँव के दऽ आबै छौ चल तऽ चल नहि हम अपने चल जेबै तू चल जो गै माय गै गै धचिया बुढ़िया तोरा तऽ गै माय आइ तोरा तऽ कम माय हमर नहि देखलियौ तोरा मौसी लग के दऽ छौ नहि। मौसी लग हमर नहि छै जरूर। हमर तोरा नहि, तोहर बात हम बाप रे बाप तोहर बात हम नहि मानब धचिया के बात नहि समझ पकड़ ले पकड़ देख पकड़। आ चल तू आ रे बाप सबटा गाछ के उजाड़ि कऽ काटि खोट कऽ राखि देलकै एहि पतरखरनी सबके तऽ हम तंग भऽ गेल छी देखियौ मामी ये मामी मामी ये मामी भतिया हटो भौजी हटो हटो भौजी पगला गेलियै हन अहाँ हैं पगला ने गेलियै भौजी ई पहिले कहू जे केकर बेटी जे छै से हमरा मौसी बचा गाँव लियौ में हमरा लऽ कऽ जाय लए चाहै छै माय हमर शान्त रहू ने एना करबै तऽ एना केने से हेतै देखियौ तऽ कते हकमै छै बाप रे बाप मरि जेतै तऽ कथी करबै नहि रहऽ चाहै छै आब केनी गो रहै तऽ हमर बहिन लगन रहै आब अहाँ कहियौ भौजी ई जे सब दिन एतऽ रहतै तऽ केना रहतै आइ कुछ दिन में शादी विवाह करबै तऽ हमरा रह जेतै माँ दाबा हमरा मौसी एक हमर सए बात माय नहि कहैत रहै छियै छै मौसी सब अच्छा, तोरा सुनू देखियौ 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 एक से एकर बाप हमरा बात कहै छै जे मौगिया नहि छौरी के अगर एतऽ रखली तऽ तोरा अयबो तऽ चमड़ा ओदारि हाँ, देबो झूठो वो से सुनू हमर पप्पा शांत एना भऽ नहि कहै बुझलियै छै शांत मन से हरेक चीज होइ छै एना जे करबै तऽ अपनो मरब आ ओहो मरतै दुनू मरि जेतै तऽ कथी करबै बड़ी आइ देर मरि से जेबै खेंगारै छै तऽ मामी ये बहुत देर से खेंगार खेंगार के हमरा दर के हालत देखियौ खराब मारबो करलकै बहुते मारि एकरा समझाबू ना हाँ, हमरा सुनू, मौसी ओकरा लड़ाइ समझाबै लगेलक। छी अहूँके समझा बुझलियै ने एगो चीज कहू अहाँ बड़का भऽ गेलियै एतेटा के भऽ गेलियै ने शादी विवाह करे वाला तऽ हमर मौसी सब जिम्मेदारी थोक लेने दऽ छै। सुनू ने सब जिम्मेदारी लेने छै माय छियै ने अहाँ शांत रहू बुझलियै आइ माय हमर छियै खून ने गरम भेल तऽ माय छियै तऽ माय के जे फर्ज छै से माय करतै ने नहि, माय नहि, अपना यहाँ शादी विवाह करतै ने माय अपना यहाँ लऽ जेतै ने मौसी के जे मदद नहि, करे के हेतै से ओते जे कहै छी से बात मानू आ अहूँ के सुनू एक बैग जतऽ ओतेक ओ मिलल छै आ एक बैग जे अहाँ ओतेक तोड़बै तऽ तुरते नहि टूटतै नहि ये भौजी। बुझलियै ने भौजी, धीरे चारि धीरे दिन। सुनू हमर बात हम धीरे चलि धीरे जेबै कोनो ने, चीज के तऽ तोड़बै हमर मौसी नहि तखन खैतै। टूटतै बुझलियै तऽ कहियो दुए दिन पर चारे दिन पर एकरा लऽ जाउ यहाँसँ बुझलियै आ लऽ जाकऽ आ एकर बाद धीरे धीरे पड़काउ अपना यहाँ भागियो नहि कहब बुझलियै की आइ लऽ कऽ जाइ छी आ राति भर केनाहु कऽ एकरा रखै छी आ जखनी केन दूरा पर गाय माल के देखे लगलहुँ तखनी जे छै से फुर भऽ जाइ छै हाँ, तऽ एना आब भागो कहू जे केना तू अपन बर्दाश्त चलि जो घर कि सुन ने तऽ गाय एगो चीज सुनू तऽ अहाँ अपन गाँव चिन्हबै कि ने जे हम अपन ना गाँव हम छी ना हमर गाम नहि आँय? छी हमर इएह गाम केना छी। नहि गाँव हमर छै? मौसी गाम आँय? अपन गाँव नहि छी सुनू ने तऽ मारि मारि देबै तऽ सब बुझि जेतै कि बात से समझेबै महाराज हमरा सब लोग बात कहैया कोई ने देखऽ चाहैया हमरा सब कहै छै लालमुनिया बेटी ने सम्हरैया तऽ बेटी जनमेलियै किया ए न सुनू न के कनी माय के ई बात तऽ समझाउ, ठीके कहै है माय के की समझैया ने अहाँ बुझै छी ने माय बुझैया तऽ हम ककरा बुझाउ हम तऽ पागल बनि जायब बीच में। देखियौ अहाँके बेटी बुझलियै जकाँ ने? हम छी अगर अहाँके बेटी रहतै मौसी के कहलहुँ तऽ कि नहि रहै लए देबै भौजी कनी समझाइयो एकरा एकरा समझाइयो जे हमरा साथे चल जेतै और कुछो बात सुनू समझाइयो बेटी रहतै मौसी गाम में लेकिन अगर माय कहै छथि जे चलू अहाँ कते दिन रहबै मौसी हम गाम हम हमेशा एहिठिना से रहबै पहिले एना थोड़ी सुनिए, हेतै से पहिले हमेशा कहू ने, रहबै। हमेशा हमेशा अरे मौसी सँ- सुनू आर तऽ हम बढ़िया से अरे तोरा हम जे मौसी छै सँ लगाव भऽ गेल छै ताहि दुआरे अथी अहाँके अपने मामी गलती यै। यऽ बच्चा जे हमर बहिन की कहतै सुनू हमर ने। बहिन जाने छियै एक से हमरा फोन पर गारि देलक हम जे लालमुनिया हमरा बेटा पुतौह यऽ हमर मौसी आ आइ से तक जाके जे एको छै से थप्पड़ नहि मारलकै ई हमेशा हमरा ओतऽ मारै पीटै छै तऽ मारै ठीकसँ पीटै खाय छियै पियै लए नहि दै छै आइये तेँ से हम ओतऽ अखन जे नहि रहै पलंगा छियै। पर झुला के रखै नेमो नेमो करबै पालिश चढ़ेबै तू हाँ। बेटी ससुरारि बसतै ई हमर माय ओहि दुआरे नहि छै, करछी के ससुरारि। काँच से लिबायल जाइ छै पाकि गेलै तऽ सुनू लिपतै पहिले पाकि गेलै नहि लिपलै तऽ ताहि दुआरे ने बदमाश कर सुनू पहिले अहाँ मारियौ नहि एगो बात सुनू पहिले आ सुनू अहूँके हमर कहै छी मौसी हमर ने- बात सुनू ने मौसी अहाँके किछु प्यार दुलार दैया बुझलियै ने एम्हर सुनू पहिले एम्हर आउ मौसी बड़ प्यार दुलार दैया तऽ मौसी मौसीए छै माय माय छै बुझलियै ने नहि। जे कहि सुनू पहिले मौसी हमर मारतै, माय पीटतै, हमर मौसी जकाँ हमर माय नहि छै ई नहि सुनै वाला यऽ आइ बियाह हेतै सुनतै, कुछ हेतै मार मार पीट नहि करू हमरा सामने मे तऽ अहाँ जे छै से एकरा बात ससुरारि से भगतै तऽ अहाँ अथी जे करबै ससुराल से नहि भागतै जे कहि रहल छी बात सुनू पहिले मौसी गाम में नहि रहतै अहाँ छोड़ू आइ हम नहि सुनब अरे अहाँ सब मरू कठू जारू हम जाइ छी बुझलियै ने धोछिया से सब चढ़ा बढ़ा चढ़ा बढ़ा के रखै छै आइ जे छै से हड्डी पर तोरा कबड्डी खेलबो एक रति डर भर नहि होइ छै डर भर नहि तोरा एको रति होइ छौ जबो तोरे संगे जबो हमर चप्पल हमर चप्पल चप्पल लै छै चप्पल चल एतऽ माय के उ जे भौजी छलै तू हमर ओहो केना जे छै से छोड़िया के तू पार्टी कसाई छी तू रारी छी तू धचकट्टी छी तोरा गे। जकाँ हमर मौसी छै तू तोरा से नीक हमर मौसी छै तू नहि हमरा जे तू रारी कहै छी बाप के तोहर मरि जेतौ तऽ सब मर जा केकरा लगै सब मर जा हम नहि जानै छी कुछो छोड़ बचिया हमर बहिन बर्बाद कऽ देलकै बर्बाद कऽ देलकै रंग बिरंग के कहियो एहन गारि नहि सुनने रहियै से छोड़ी के मुँह सुनने छी केना ससुरारि रे तू बाप से तू तू हमर मौसी के बहिन छी लेकिन मौसी जकाँ तू नहि छी जते हमरा मौसी मारे लाठी ढोस देबो ढोस देबो अखनी मिली झट्टा पकड़ के तोरा पट्टा निकल देबो चुपचाप चल एक बेर अगर आबे के पहिले तऽ ई रहे जे कोनो बिहाव द्रामर कोनो पाबनि तिहार में आबऽ दियौ आब तऽ कहियो नहि तऽ टपऽ दियौ हाथ छोड़ छोड़ चुपचाप चल एक बेर जे छै से ना कान पकड़ आब अयबो करबी अयबो करबी नहि तऽ एतऽ एखन कोइ नहि छौ सीधा मारि कऽ एहिठमा जे छै से तोरा फेंक देबो हम चलि जेबै तोरा जकाँ कसाई माय तऽ एहनो कर सकै छै बाबा बाबा ऐसा ऐसा नहीं लेबी? नहीं लेबी? नहि। चल चुपचाप भाग, अब बच्चा जल्दी चल। चल, ही देखो, जाइ छै, जल्दी चल।